मौसिया तो कैला आयल छियै यहाँ? गे भैया, अरे रे, कैला आयल छी ना से तोरा कह दिया? कैला आयल छै कोनो कोनो काम ह? कोनो काम नहीं है हमरा, तो अपन काम कर ना। हम अपन काम तऽ करबे करी छियै, तोहर कोनो काम नहीं तो कैला आयल चलि अबै छी? अरे छोरा रे, तू हमरा जाने मुंह लगेबे? नीक बात कहै छी तऽ मुंह लगेबे करी छियै। तू कते बुझै छी रे, हम कैला आयल छी नहीं आयल छी से? उहे तऽ हमहूँ पूछै छियै, तो कैला आयल छियै? बजबो तऽ नहि करै छियै। तोरा कोनो जरूरी नहीं पूछा पाछा के, बुझे? तो अपन काम कर, तोरा मताई के सब बात था के। हे, तो हम जाइ छी, हम अपना मताइरे से पूछ लिअ ने। तो जो न सही। आहे कन्या, तोर बहिन करा आयल छ? कहू दीदी, बड़ झगड़ा कैने है मेहमान, ताहि दुआरे चलि आयली। गे दैया, तोरा बहिनो घर झगड़ा झांटी होई ह? खेतैया बाते छोड़ दू, बड़ झगड़ा करी बड़। आ हम तो छी अपना घर वाला के मुट्ठी में धइमे, आ ओकर साय ओकरा मुट्ठिए में नहीं रही, उल्टा ओकरा मुँह के मुँह के पीट दै है। माय गे, केहन घर में बियाह करा देलहो कन्या। हम माय नहीं, गे। माय। एना रहना कनिका। कथी भेलो से रे? घूरा छोड़ ना, पहिने एनिया ना। रुकू दीदी। कथी कहै छै, कथी भेलो? मौसी के ले एली गई? कैला आयल है, तोरा कोन जरूरी है? उहे बात मौसीए बजिया, तोह बजिया उहे बात। कैला आयल जे कहना। के देख कैला तू ओते पिन पिन कर छ, कथी भेलो तोरा? उ कुछो नहीं भेले, तो कह ना कैला आयल मौसी। ई तो आयल है ओहने रह लागी आयल, केना न छटपटा छ बेंग नहीं। रही लागी आयल तो ओकरा अपना घर नहीं जे जे आयल है। एक थप्पड़ मारबो त मुंह उल्टा देबो। कथू लागी आयल है तैसे हमरा मतलब है ना, जबन काम कर। अच्छा रुक, हम अपने काम करै छियै। अपने काम करै छियै? आ त बेटा के जानत हवा के कैला आइल नहीं आइल, सब एकरा हम इन्फॉर्मेशन दैत रही। छोड़ दो ना कना, धिया पुता हुआ। देखियो त हमर बहिन कैला आइल से बात तू पूछी कि ओकरा कोन लेना देना, जोर चीज के खिबै छी हम आ ओ तिल बिखना के कोन लेना देना है, केकरो देखा नहीं चाहै है। घर में आइ त कैला आइल, कथि करै आइल? हे कन्या, तोर छोरा तेज ह, चनस घर ह। वाह, कथि चनस घर रहते पर हमें त भोथबा एक नंबर के। आ के कथि कल के नहीं कल के से बात सब में एकरा बड़ रस मिलित रही। दूर छोरा धिया पुता है। बाप रे बाप, कते जा रहे रे। स्वर्ग ना कत तोड़ते एने ताप ना बरधा मारे है। जो ना ओहिमे से लागना लगे है के गाछ, ओहिमे से तोड़ के लागना। तोरा अपना नहीं होय हो जाय, तोरा टांग ने हवा मार देने हो, हमरा अपने बरधा लगे हब। हाय, हमरा गाछ पर चढ़ा हो जाते मोट खाली शरीर लगा। बुड़बक वाला बात बजे, खाली बुड़बक वाला। पागल है। मन करिए सार के यही आग में झोंक के सार के सेकुआ बना के खा जाए। हां, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। के हमरा काका लगबो ह? काका केला रो बुआ? ए, हम लगबो, काको लगबो आ प्लस में बबो लगबो, कह ना। हो ज्यादा बकचोदी नहीं करा, बुझलो कि नहीं? जे पूछ लियो जे कहा। हां, हम लगबो, हम लगबो काका तो। हमहूँ लगबो, हमहूँ लगबो, कह ना। खाली तोर बाप से 2 मिनट के चेक छी, बड़का पापा लगबो, अंकलो लगबो। आ फेन बकचोदी कर जा, देखो तू ही लगबा। कहे कथी आयल छै, फट फट बोल ना। कह कह। ऐ सार के छोड़ दो, ई हमरा मारी है, चल तोरे कहै छी। अरे भतीजा, हमर मौसी आयल है। हां, बदल को तोरा सबके। हमरा बदल के तो मौसी? हमरा हमरा भतीजा, हमरा हमरा हमरा। ऐ तोरा आलुआ बदल को तो हमरा मारी चाहता नहीं कहबो। हमरा बदल के या? हां। भाग, ओकरा नहीं होते बचेने, हमरा होते बचेने भतीजा, तो गलत फहमी भेलो। हमरा कोनो गलत फहमी नहीं भेल है। हाँ, ठीक है, ठीक है, अब बेटा हमर गलती भऽ गेल। आ फेन बेटा। भतीजा, भतीजा। हां। देख, तू तोरी हाय, हम कैला हमर बेटा के मारी? हम मार ली। चल भतीजा, चल त कोनी कत बजेल को? रुका ना, तू होय काका, इहो होती काका, एकरो ला चल छी ने। केना मारल को ला जेबी? चल चल भतीजा हमर होशियार। हो, ओ हम हो होबे काका ने ओकरा। रे सार, त तोरा बुते अलुआ उखाड़तौ। आ कथी नु खते, हमो त कह के होबे ना। सार ओइ ला जरना उखाड़ आ ताप अइली हम सब। सार सबके छौरी मिलते हमरा कोनो इज्जते नै। ओना तो छड़ा के मौसी बियाह कलन के जते ओकर मुंह देख हमरा ताफिए दे जाय। हमरा मौगी सब न ओते स्ट्रेस नहीं जाय हब। देखी त रे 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 रे। आई घर में कैला? नहीं भाई, हम अपना घर ल दियो त तोरा सबके। रे भाई, तू तो अपना मौसी से बतियावा के लागे ले लिया हमरा सबके ने रो कि पीटे ला घर में। डर कैला होय? हम मौसी तो आ सबके काटे करोट न भेट दो। भेटतै? हां। कि भेटा देबे? रहन आइया भेटा भी लागी ले लियो। नहीं हम जाय छिए मौसी के लग आबै छी, ताल तक तू वेट करा। हते बेटा जा। फेन बेटा साथ। जा, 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 जा। जाओ बेटू, जाओ, जाओ, जाओ ना, जाओ। जो ना। जाओ बाबू, जाओ, लगाओ जाओ। रे सारी कथी करे में लागल हो रे? तू भाई वो अपना मौसी से सेटिंग करा देती हमरा बुझाइया। ऐसा तोरा नहीं करा देते, उ बात हमरा बुझाइया। साले मुंह देखा कभी आई ना में फ्रेश। है। साले मुंह ना काना पोखरी में दुकान खड़ा करता है। अरे ओकर तोरा सार नहीं तोरा सर डिमांडे नहीं हो, हमर डिमांड है खाली, हम बुझ छी। हमरो मन में बुझाया सार हमरे डिमांड है, तोरा नहीं हो। हाँ सार बुढ़वा मर्दावा जोरे कहाँ तुम जोन की फंसते है। अस्थिर रह झगड़ा नहीं कर बुझले, अब जकरा मन होती ना ओकरा उ त उ उगलबे करतु भैया। हाँ ठीक है ठीक है, ओतबे पर रहा, ओई कान में जा हमरा ला नहीं रहा। कति एकरे कैटेगरी के इहो लड़का। कहाँ यो बहिरा हैं सार कैटेगरी के नगरी सार अकरे भगा देबू हम। हमरा सार एहन फरनाय फारबू कि सार कथी कथी के सिउ कथी के है कथी उ जाए ले ओकर मौसी घर वाला के छोड़ के आयल होते बुझले, सब मन के बात कहने होते बेचारा के, तब अपना दोनों कैला बजलू। ए तो ठीक है, कोनो बात होती तो हम पूछ लेबे अपने से, तोरा जरूरी नहीं हो ओते पीछे आने का। हमहूँ पूछबे तो पूछिया नहीं तो अलुआ ला ओते तेल लग बिछा हमरा कि जइबा ओइ कोन में। कहाँ यो हीरो सीधा देबो पोन में नहीं गेला ता। मौसी गए कथी भेलो? चल तो हमरा जोरे। कत रे? हे कत्ता कत्ता नहीं करना, चल ना हमरा जोरे कि खाली घरे ना घुसियाल रहबे। कत कहै छै हमरा जाय लागी? चल ना हम जता जाय छी तता। ए चल, लेकिन हमरा पोते नहीं पिटो। हां चल। हेलो, ई तो कत रहि गेलियै? कनी सवेरे सकाल आइ नहीं अयबै? हमर बहिन हँसी नहीं हबा, आ भूख तुख लागल है कि कथी? हाँ हाँ माउसे लऽ लेबै ओनी से आबिते आबिते। हाँ माउस लऽ लेब आ धनिया टमाटर सेहो लऽ लेब। जा जा जा, कतऽ छेड़ा लऽ कऽ जाइ छौरी के? अखन तऽ पीठ से छली रावण भेल पूरा। देखी कतऽ जाइ है। हेलो हमरा बुझा उ छौड़ा अपना सबके बुड़बक बनेलको। त कैला बनी छा कि जा ना काम करबाई अपन। आय देखला कथी घुसा देबो कंठ में, अपन काम कर ना जा ना घरे सुतिया। कनिकाल और देख जी कनिकाल तालु वाला बजी छा हमरा ला। है बाकी अइले त सार मारबू गाल में, सट देबे देवाल में। कतऽ जाइ छी गे? तू चुप ना, तू चल ना आ ना। के दैया एम्हर ढाप कुस में छौरी के कतऽ लऽ कऽ भागल जाइ छौरा? ला जे बतिया दे जे बतिया बात बोल। उजाला छा गेल अनहार घर में नहीं डंडुआ। की बात बतिया क्या कहू तो जल्दी जल्दी। कथी सब होया? केना छी हम पसंद छी की पसंद हवे, पहिने ई डिसीजन हमरा द दिया। सार के रिजेक्ट कर दियो ना मुँह पा। भतीजा केना करे हो राव? ये मौसी कैला ना करै छी? कथी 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 होइला? कथी होइला रे? कथी रे? हमरा नहीं था। आ ई दुनू ले कथी करे है? कथी करै छी अर्जुन? आया डबरो? कुछ नहीं, बीड़ी पिछाली। हम कहला कुछ कब, हम त जरा गेल छिए। कुछो हम बुझ नहीं पड़े कथी कथी होई है। हमरो नहीं था कथी होई एलो से। अच्छा तो तू अइले केना आइ जा? हम कहाँ अइले ग अपना मन से, तोर बेटा लके आलू हमरा। हमर बेटा कथी लाग लके ले रे गोली? तो जो ना मम्मी कनिका काम है। हम केना चल जाऊ रे? हम बुझ गेलिए कथी है। ए कथी हम क्या नहीं गेली कथी से? है हम कहै छी भौजी कथी अथवा त अत यार सेंटर में पछाड़ी में नुकाइल छी केला बोलेली हमरा बहिन केला। हम सब घुरा ता पिछली बुझलिए। हां तब ओ तेहन में हमर बेटा आइल गा बुझलिए जी। त तेहन में कही बोलू हमर मौसी कथी दिन कहतो त हम सब सुन चली। हां सही बात कहियो, अहीं के बेटा कहलक त हम सब दौड़ ले लिया। हम सब घुरा त पूछले, पूछि ना पूछि ना की मन में है ओकरा जे आई अकेले पूछती त अहाँ गलत सोचती। हम हबे मन में। एक मिनट, हम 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 नहीं करू आगे केला बोले न छली एकरा और के। दीदी एकरा और के हम कैला बोलेबै? देख झूठ नहीं बाज, साई से झगड़ा क गए छै ये काम करे लागी, छड़ा मर्दा से भेंट करे लागी। गे दीदी कैला ना बजी छै, हम कैला एकरा सबसे भेंट करब? हमरा घर में कुछो भेल है त इहे छड़ा हमरा घिचने घिचने जबरदस्ती लके आलो, आने कुछो कहल को हमरा। कनका धर तो मोबाइल अत तरे कैला लके लिए तो मौसी के या। ए त हम बात नहीं माने चलो त कथी? कोन बात तोहर नहीं मानल को त कथी? हम कह चलू कैला आयल छी मौसी तै के कोनो जवाबे नहीं दै चलू, तो हम सोचलू एकरा मन ने छड़ा मर्दवा चली हो, ओइ दुआरे छड़ा मर्दवा के आनि देलू। तोरा के कह देलको ओकरा मन में छड़ा मर्दवा चली ही के? भौजी तू चुप चले हो। छड़ा बड़ बुधियार है, दोसर कोई के छड़ा बुधियार है यहां बेसी बाजू नहीं बुझले कि नहीं रे? तोरा ओतबे बात के जवाब जे नहीं देलको त तू एक करदानी करबी हां? छड़ा के बता के हमर मौसी वाला बोले नहीं। ओ ओ कथि पूछ तू? ये ये भागे छी कता हां कि हम सब हवा? अरे एहन बुद्धि सब सिखलको के हमरा पीठ लहर गेलो वही दुआरे कहलू है ये उ नहीं कहलको हम कैला आयल छी तहि लगे तोरा बड़ पीठ लहर गेलौ हाँ आय त जान ले कैला आयल है ओकर साय मारने पीटने है तो कहले चल आ अपना घरे रहते त माय त नहीं खैतै ओए लागी आयल है तो उहे बात हम तोरा से पूछी चलू मौसियो से पूछलू त नहीं कहलक हुआ ये त वही लागी तोर मुंड बड़ सड़क गेलौ त बेटा के छौरा के नहीं रे हाँ त कथी है त कथी करे छोरा सबके बोला के चना ले ले लोग से देखते त कथी कहते सही में एक छड़ा के मौसी वहां नहीं के तब ने लेल है हमार पीठ लहर तू तो मौसियो के हम बेच देबो नहीं तो कहिया सच्चे सच्चे बोला लागी रे कोई फुट्टा रे रे केहन भ गेल गई हे आ तोरा कह दे छियो आज दिन से कुछो जे पूछतो हमर बेटा ने तोरा सच्चाई बात कह दिन नहीं त सही में बेच दे तू ओ त बेटा के जंत पर खियाइल है गे कही तो बुआ अब गे चल।